देखा दू, हमरा ढवा दू कह के दोसर के। आ आई उ बड़का इंग्लिश बाजे वाली उ बनी है, उ खुद दोसर के कहे वाले हमरा घर द्वार से पैसा न दे, हमरा पढ़ा दू ना, हमरा खाइ लागी पैसा न दे, हमरा ब्लैंकेट ओढ़ लागी न हबे, हम हॉस्पिटल में भरना भेल छी, तो वही लागी तोरा दोसर से ढवा मंगिहे। आ तू आके तू लाइव में तू इंग्लिश झाड़िए, तू दोसर के गाड़ी दिए इंग्लिश में तू बोल बोल के, बड़का तू अमेरिकन के औलाद भऽ गेलै, इंग्लिश में गाड़ी देवे लागी ज्वाइन करते, इंग्लिश में गाड़ी देवे लगलै या ज्वाइन करते बुझाई कते बगे इंग्लिश के बाप जे इंग्लिश के औलाद भऽ गेल हबे। एती गाइज हम बिहान अब लाइव अबै छी, कथी कहू, बस एतने अहाँ सबके कहै छी। सोनम हमर सिस्टर है, सिस्टर बन के हमर गला काटि लेलक, हमर जिंदगी बर्बाद कऽ देलक, हमर सिस्टर है। दुनिया भर में तऽ हम सिस्टर कहबा के तऽ हम छाती पीट के कहली सिस्टर हबे, लेकिन हमरा उ डसि लेलक। कथी कहू हम गाइज अहाँ सबके, सबके ल अवेयर रहू और निमन से रहू, अभी केकरो केओ दुनिया में नहीं है। सो निमन योसित राम्रो छ भने योसित क्लोज छ, पछि योसित झगडा भयो भने अर्कोसित क्लोज छ। म त त्यस्तो छैन, म जसलाई थुक दियो भने एकचोटि थुक दियो भने चल निकल, पहिले फुर्सद में निकल, दोबारा देखती भी नहीं हूँ लाइफ में मैं, यस्तो हो म। सबसे पहले खुद खुद गलती करके उ चीज रियलाइज नहीं करे, लेकिन उ चीज देखियो दोसर के बदनाम करे लागी ई केना कर रहले, उ बात मैटर ऑलरेडी पहले खलास भऽ गेल छलै, केला फिर ई एना करके कहि कऽ आँय नहीं करऽ चाहे नहीं होना, ये अपने से अपने इज्जत के और खराब उसको बोलो, उसको बोलो मेरा नाम दोबारा नहीं लेना, मेरा नाम ना अरुण का नाम लेना आना चाहिए, नहीं तो अच्छा बात नहीं होगा। नहीं लेते लाख लाख पर ठगिए तू, ढवा मांगे तू, वीडियो वायरल करबे ना तू, नाम लगे तू दोसर के। मैटर कुल हो कुल भऽ हेटा हेटा छोड़ो छोड़ो कोई बात नहीं। असलम जी कहू ना, क्रांति जी शुरू से अहाँ सब एगो बात कह दो अरुण, तो सुन तो नहीं नहीं कहू ना, निभा एक सेकंड सुन, कथी निभा के खराब सामान देख लिए कहू त, सुनो सुनो सुनो, कुछो नहीं देख लिए, सुनो लाइव में छोड़ी 4-5 महीना तू 4-5 महीना से तू आ तू हमरा तो बेइज्जती करबे तो हम बेइज्जती भऽ जेबी तोरा कहला से हम नहीं तो लाइव में ये बात कतो सही है अरुण। मैसेज करके लेगा जो ना सब लाइव में चुप ना हमने यार, केकरो कहल जाइ छी, हम केवल शेयर करै छियै, लेकिन चुप निभा निभा चुप ना, तब हम पब्लिक के सामने बोल रहल छी। 2-3 महीना से हम अरुण सब बर्दाश्त कर रहल छी एकर बात, एकर ताना बाना, लेकिन आइ पानी सब से ऊपर भऽ गेल त हम सब लाइव में बोल रहल छी। ई कला हमनी के नाम ले, ई कला हमनी के बदनाम करी है। अरे हमर बात सुनू ना निभा, हमर बात सुनू ना, ठीक है सोनम जी आप वो ब्लेम लगा रहे है ना, अहाँ एविडेंस देखाओ की प्रूफ है आ जाओ पुलिस केस करू। हम कथि कहै छी, हम कहै छी उ, हम कथि कहै छी, हम कहै छी अगर उ ना सुनू ना, अगर उ इतना का के प्रूफ देखा देलखिन ना, अगर हम अरुण कहले छी इतना के प्रूफ देखा देलकै, जिंदगी भर गुलाम बन जेबै, जिंदगी भर गुलाम गुलाम बन जेबै। थाहा छ म यस्तो गर्न सक्दिनँ, मेरो फ्यामिलीको नै त भन न त्यसको कतिको सम्पत्ति छ, एकछिनमै खरिदेर हेराइदिएन भने अरुण निभा दुइटै मिलाएर भनिसो कतिको छ, त्यति औकात मेरो घरमा एक्लै मान्छेको छ, सबै एकछिनमै खरिदिन्छु। तिम्रो घरदेखि लिएर तिम्रो टिकटक आइडी कति छ, कतिको छ तिम्रो सबै सम्पत्ति मिलेर मिलाएर भन्नुहोस् ल कतिको सम्पत्ति छ, मलाई मेसेज गरिदिन्छु किन्न म रेडी छु, कहिले बेच्नुहुन्छ, त्यसपछि थाहा हुन्छ औकात कतिको कसको छ। आफ्नो औकात हुँदैन खाना खाने, अनि अहिले टिकटकमा आएर टिकटक लाइभले गर्दा यति आफ्नो बना हजुर गर्नु भएको छैन, हजुर नै प्रुफ हेराइछ न, हजुर गर्नु भएको छैन। धेरै नाटक धेरै नाटक नगर्नु, नाटक गर्नुहुन्छ भने म अगाडि पनि बढ्न सक्छु, म के गर्न सक्छु गर न यार, लिमिट हुन्छ अरे कुराको। कहाँ भेट्नु छ, भेट्नु कहाँ छ, ठाउँको नाम भनेर आएन भन्यो भनेर। तिमी यही कुरा यही कुरा गर न, भन न तिम्रो भिडियो मैले के गर्नु त, मैले तिम्रो भिडियो रेकर्ड गरेको छु, मैले तिम्रो भिडियो रेकर्ड गरेको छु। नम्बरमा कल गर, म नम्बर दिँदैछु। तिमी तिम्रो भिडियो कसले भाइरल गरेको, तिम्रो भिडियो कसले भाइरल गरेको? What you mean, what you mean? के what तिम्रो भिडियो कसले भाइरल गरेको? तिमी चारैतिर किन निभाको नाम लगाएर मेरो नाम यहाँ कसो? एकछिन एकछिन, मैले निभाको नाम लिया लिया होइन, यो हजुरसित प्रुफ छैन। अनि अर्को कुरा लिया होला, हजुरसित प्रुफ छ भने प्रुफ गरेर चुप्प पनि अनि अर्को कुरा एकछिन एकछिन, के भनेको थियो उसको जस्तो इमेज कसैको, कसको इमेज यहाँ खराब हो भन्नुहोस् न, कसको इमेज खराब हो, कसको खराब हो, कसको खराब हो, कसले तिम्रो भिडियो तिमी भन न पहिला पुरा सुन, यहाँ मेरो खराब हो, मेरो यहाँ खराब हो, हेर मेरो मेरो कुरा सुन, 1100 मान्छे छ भनिरहेको छु, मेरो खराब हो। तिम्रो भिडियो कसले भाइरल गरेको यो भन, तिम्रो भिडियो कसले भाइरल गरेको यो भन। नै, सोनम हजुरले सोनम गर्नुभएको स्टप छ। म भन्दैछु हजुरले गर्नुभएको छ। जानु, जे गर्नु छ सुन्नु गर्नु। भयो? को पुलिस लिएर जानुहुन्छ? म कल गरौँ मेरो पुलिसलाई? प्रुफ देखा अहिले भनिस् न प्रुफ देखा यहाँ यहाँ त प्रुफ हजुर देखा प्रुफ लिएर आउनु न त हजुर गर्नु प्रुफ भएको छैन। देखा। हजुर नै प्रुफ हेराइस् न। हजुर गर्नु भएको छैन। प्रुफ धेरै नाटक गरेको गर्नु छु। लाइभमा आएर। यो- भन्दैछु। असलम दाजु, यो कौन बात जहिले बोलेको? हम पनि न करे, हम न प्रुफ they. धेरै अरुण। Shut up. धेरै नाटक नगर्नु। नाटक गर्नुहुन्छ भने म अगाडि पनि बढ्न सक्छु। म सानो बढ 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 अगाडि बढ बढ अगाडि अगाडि बढ हल्ला करके एकछिन झगडा झगडा नहुने झगडा नहुने लाइभमा त्यही के गर्न भन्नु।